ई रोड कतऽ जा रहल छै, हमरा तऽ कुछ समझे में नहि आबि रहल ये। एहि लड़का आर से पूछे छियै कतऽ जेतै ई रोड। यौ, हम अखन कतऽ छियै? अहाँ तऽ हमरा अखन सामने छी। हमरा कहै के मतलब कि अहाँ अखन कतऽ खड़ा छियै? हम तऽ अखन अहीं के सामने खड़ा छी। हे भगवान! यौ, हमरा कहै के मतलब अपना सब अखन कतऽ खड़ा छियै? आमने सामने। यौ, हमरा कहै के मतलब ई जगह कोन छियै? हम कहू? हाँ हाँ, अहाँ कहू तऽ। ई जगह डेंगरा बस डिपो छै। यौ, हमरा एकटा बात बताउ, ई रास्ता कतऽ जाइ छै? ई रास्ता तऽ कतौ नहि जाइ है, जाय तऽ अहाँके पड़त। ये भगवान! यौ, अहाँके एहि रास्ता से जायके है तऽ अहाँ कतऽ जेबै? मुदा हम एहि रास्ता से तऽ कहियो जाइते नहि छियै। हाँ, हम सब तऽ एहि रास्ता दऽ के जाइ छियै। यौ, मानि लिअ कि अहाँके एहि रास्ता से पटना जायके यऽ तऽ अहाँ केना जेबै? हम सब तऽ ट्रेन से जाइ छी। सॉरी भैया, हम अहाँ सबसे रास्ता पूछि लेलहुँ। अहाँ काम किया एहन करलहुँ जे हमरा से अहाँके सॉरी मांगऽ पड़ैया?